कार्तिक पूर्णिमा शिलानाथ धाम मेला के तैयारी शुरू है आ काल्हि 15 नवंबर के कार्तिक पूर्णिमा है आ काल्हि खन बड़का मेला है। तो ओना तो साबिक से होते लिए कि जे पूर्णिमा के बिहान भने मेला होइ छलैए, लेकिन आब समय के कम भेला के कारण से एहन रिवाज बनि गेलै कि जाहि दिन पूर्णिमा होइए वही दिन लोग कमला स्नान करैए आ ओही दिन मेला होइ छै। आ एहिठाम खास कऽ ई क्षेत्र अइ शिलानाथ धाम क्वार क्षेत्र, एहिठाम 3 दिन ओना मेला होइ छै। तऽ आइ तऽ शुरुआती छोटका अइ आ काल्हि बड़का मेला हैत यानी 15 नवंबर के आ परसुओ मेला हैत। तऽ अहाँ देख सकै छी अहाँके सामने में तैयारी कार्तिक पूर्णिमा शिलानाथ धाम क्वाड क्षेत्र के मेला के तैयारी भऽ रहल अइ। काल्हि खन मेला हैत बड़का। आ मेला क्षेत्र में देखियौ ई आम आन दोकानदार सब सेहो विभिन्न प्रकार के दोकान, बहुत सैकड़ों सैकड़ों दोकान रहैए। ओना तऽ पहिले के अपेक्षा किछु जगह सेहो कम भऽ गेलैए आ मेला क्या जगह लगला है कारण से कि छोट, लेकिन तैयो लाखों लाख में अबैए भारत नेपाल के श्रद्धालु। आ अहाँ सब सुनते हेबै कि शिलानाथ धाम के मेला। एन्हर देखियौ जिलेबी उलेबी सब जे है से सेहो जे मिठाई सब छना रहल है, बनि रहल है। आ आइयो जे है से शाम तऽ होइत होइत में मेला एहिठाम छोट छिन मेला आइयो हैत आ काल्हि बड़का मेला हैत। एन्हर मिठाई सब सेहो बनि रहल है। एहिठाम जे अबैए लोक तऽ खास कऽ समतोला, पत्रक आ सरर या लोहा लक्कड़ के सामान ई सब जे है से लै लए अबैए। तऽ देखियौ समतोला वाला सेहो जे है से गिरा देने। आ अगाड़ी पूछै छियै एहि बेर जे केना की रेट रहऽ वाला है एहि बेर समतोला के आ कतऽ से समतोला मंगौने। ई समतोला सब कतऽ से लेलियै? ई समतोला पटना से आयल छै यौ भाईजी। पटना से आयल छै कि नेपाल से? पटना से। पटना इंडिया वाला ई समतोला है। एहि बेर की केना रेट रहत समतोला के? एहि बेर रेट महगा छै। केना तैयो खुदरा में किलो बेचबै? खुदरा में लमसम 1.5 से 2 किलो। 100 के? हाँ, 100 के। आन बेर के अपेक्षा एहि बेर महगा रहत समतोला। चलू ओना तऽ अभी और बहुत बाबा के बाकी है। हाँ, आबे के अभी बाकी छै, 2-4 गो गाड़ी और अयथिन। हाँ। आ ई ढेरी देखियौ बड़का टा, ई झाँपि के जे राखल है सेहो समतोले के ढेरी है। ओना और गाड़ी अखन आबऽ के बाकी, देखियौ ओकरा उघाइरो के देखा दै छी। तऽ और गाड़ी ओना आबऽ के बाकी है, क्या गाड़ी अबैया। आ समतोला सब आबि गेल, एन्हर सरर वाला सब सेहो गिरा देने। आ रोड पर देखियौ ई पत्रक सबके मोटा सब। आ राति अबैत अबैत में और बेसी ढेरिया जायत। आ राति से कमला स्नान हैत, पूर्णिमा है तऽ राति भोरबे से कमला स्नान हैत। एहिठाम से लगभग 4-5 किलोमीटर के दूरी पर कमला नदी है, तो ओहिठाम से स्नान कऽ कऽ आ एहिके बाद शिलानाथ धाम एहिके 2 कदम बगल में मंदिर है, ओहिमे जे श्रद्धालु सब दर्शन करत। तऽ अपनहु सब आयब, ई हमर गाम ठाम है, हमर गाम क्वाड शिलानाथ धाम बगल में। तऽ अपनहु सबके आमंत्रण है, आयब आ मेला के आनंद लेब। जय मिथिला, जय मैथिली।